कानऽ के आवाज कतऽ से आबि रहल छै? कतऽ कोइ देखाइतो नहि छै, फेर ई कानै किए छै? अकेले हम की करू, घर करू कि बन करू? आय, खेत से लऽ कऽ पथार तक, माल जाल से लऽ कऽ जे है, आय, कुट्टी पानी सानी सबटा चीज अकेले करे पड़े है। आ एकटा जे हमर पुतहु है जे घरे में रहे है घोसियाल, अब की करे घर में की नहीं से नहीं जाए। कनिको जे माल जाल पर ध्यान नहीं दै का, कम से कम भिनसर के जैते थैर के कनी गोबर करसी हटा के थैर के खड़े दीते बड़े दीते, से नहीं, घरे के काम में लटकल रही है। की करू? तंग तबाह भऽ गेली अकेले कहैत कहैत कन अपसियात भऽ जाइ छी का माल जाल के। डोल में पानी नहियो उठै है तैयो उठा उठा कऽ लबै छी, घास से काटि कऽ लबै छी, ओते के कुट्टी कटै छी, तकर बाद सानी पानी लगबै छै महींस के। माल जाल के नहि देबै तऽ भूखले रहतै खुट्टा पर। एक घड़ी नहि दै छै नदी में तऽ ढिरिया लगैया, भोकरे लगै है का। बाप रे बाप, की हाल होइते ई बेचारी के ओहि जंगल में से नहि जानि। कक्का, हाँ, कतऽ कनिया। रहै छथिन? एहि कनिया के हाल देखथिन तऽ। की भेल हमरा पुतहु के? अरे, की ई भेलै? तऽ बेहोशी के हालत में ओहि गाछी में जंगल में पड़ल मिललन हन हमरा। बुझियौ। हम तऽ मैदान तरफ गेल छलियै तऽ कनिया के देखलियै जे पड़ल छलै हन बेहोश भेल। कतनो कनिया कनिया करै छलियै, बजै नहि छलै, बुझथिन ए, गाछी में कथी लए गेल छलियै यहाँ आँय? बाबूजी, ओही माहे गोइठा जे ठोकने छी ने, वएह लबै लए गेल छलियै हम। तऽ कथी देखलियै जे बेहोश भऽ गेलियै? चिपरी गोइठा लऽ कऽ हम छिट्टा मे वापस अबै छलहुँ हन तऽ अचानक ओहि गाछी मे हमरा कनै के आवाज सुनायल। हाँ, और जब पलट के हम देखलियै तऽ अजीब सा चीज हमरा देखल, खूब भयानक, खूब डरावना, और वएह देखऽ के बाद हम बेहोश भऽ गेलियै। फिर पता नहीं की भेलै नहि भेलै, कखनी एलै। ए, अहाँ बिना मतलब के हमरा पेर रहली हन। अरे, शुक्र कहाँ करथिन। दिन में लग सपना देखलकै हन दिन में। बात नहि बुझै छथिन ओ तऽ। शुक्र करथिन जे हम वक्त पर पहुँच गेलियै, नहि तऽ जे अगर साँझ पड़ि जैतन तऽ गीदड़ कुत्ता चील राति में जे छै नोच के खा जैतन, पुतहु के पतो नहि चलतन। कनिया, ई तऽ बड़का काज केलहुँ अहाँ जनखिन जे उठा कऽ लऽ एलियै आँय। अखनो देखै छथिन देह पता रहलै, होशे नहि लागि रहलै बेचारी के। बुझाय एकरा तबियत खराब भऽ गेलै। हाँ कनिया, होश कऽ कऽ रहू, होश कऽ कऽ चलू घर। जा। चल। कनिया, कनिया कऽ आ ठीक छै, चलू, हम दऽ घर आबै बगल सुता छियै। दियौ। आराम करब, ठीक भऽ जायत। तबियत खराब भऽ गेलै। हाँ हाँ, चल। बुझियौ, बुझियौ, ई कतऽ गेल छलै गाछी बिरछी में आ कथी के आवाज सुनलकै जे सुनि कऽ जे बेहोश भऽ गेलै? हूँ? एते दिन हम जे गाछी बिरछी में रहली, आम काठी के ओगरली, जे भूत पिचास के देखबे नहि केलियै, आ एकरा दिनो में भूत के आवाज सुनाई देलकै हन। आँय, खाली तंग करे में लागल है पुतौआ, हमरा तंग करे में लागल है, माथा के पत्थी कऽ देलक, माथा के पत्थी। हर दिन एहि बेर में हमर चूल्हा पजरल रहै छै, खाना पीना बनाबैत रहै छल, लेकिन आइ सारा काम में लेट भऽ गेलै। पता नहि कुछ दिन से हमरा साथे ई अजीब किया भऽ रहल यऽ, किया भऽ रहल यऽ, कुछो नहि हमरा समझ में आबैत रहै, कुछो नहि। ई अजीब अजीब आवाज, अजीब चेहरा, पता नहीं कैला कैला आवे हमरा सामने, किया परेशान करे है। चाची ये, कनी खुरपी दी तू चाची। खुरपी है? हाँ। अच्छा, दै छी। की करबै खुरपी के? काम छै चाची कनी। अच्छा ठीक है, दै छी। अतै खा रहू, हम आबै छी खुरपी लऽ कऽ। खुरपी मंगलकै ने, दऽ दै छी खुरपी। लिअ खुरपी। पूछला पे कुछो कहबो नहि करै छी। के छी बाजू अहाँ? अखन से हम बाजि रहल छी, अहाँके समझ में नहि आबै, बाजै किया नहि छी अहाँ? अरे बाजू ना। कैला हमर माथा से टाका रखै छी, बाजू ना। दियौ ने। अरे कहै तऽ छी, पूछै छी के छी अहाँ, कैला हमरा परेशान करै छी, बाजू ना अहाँ। हमरा खुरपी दियौ ने चाची। कनिया, रे की बाजू अहाँ के छी, कैला हमरा परेशान करै छी? हम तऽ खुरपी मांगे छी चाची। हे भगवान, आखिर बौआ कथी लेबे तू? खुरपी मांगे छी तऽ कहाँ देलके? खुरपी मंगला एली। हाँ। हाँ। तऽ खुरपी के के आनि दै छियै तऽ? नहि। आँय? ने हमरा परेशान करे हा। बुझियौ बुझियौ रे, ई तऽ बेचारा कहियो अंगना घर में एबो नहि केलै। बाबूजी, ई नहि, एकरा जगह पर दोसर कोई रहै। फेर देख, फेर देख। हाँ। अखन कहै छलै इएह है का, आँय, इएह परेशान करै है। हाँ। आ कहै छै हाँ, दोसर- छलै, इएह छलै इएह जगह पर। बाप रे बाप, पगला देती हमरा, पगला दे। लेकिन वो अजीब देखऽ में लगै छै। दिन राति हमरा यहाँ पेरै छी का, आँय? सुतै छी तखनो वएह सपना, बैठै छी तखनो वएह सपना, आँय? हमेशा यहाँ के दिमाग में वएह चीज देखाई दैया, आँय? हम आइ तक देखबे नहि केलियै कुछो के, आ यहाँ राति दिन देखै छी। हाँ बाबूजी, सही कहै छी, हम सही में देखै छियै, जखन तखन आबि जाय हमरा सामने, हमरा केला परेशान करे। ला ला खुरपी बौआ। हाँ। आ ला खुरपी, जा। ठीक छै, जाइ। अरे की भेलन काका? काका। आँय? की भेलन? कथी ला बजै छथिन? की भेल कनिया? की कहै छी कनिया, हमरा तऽ जे ई पुतौआ तंग तबाह कऽ के छोड़ि देलक, आँय? हम नहीं, अरे हमरा परेशान करे उ। के के बोलिए। परेशान करे? आता तऽ कोई नहीं, अहाँके बाबूजी छथिन। देखियो दीदी, हाँ तो बैठ के हम बड़ चिकन बर्तन माजे चलिए या। झूना ला ले ले। कह के चाची हमरा खुरपी दिया। हम कहले ठीक छै, लखा रहू हम खुरपी लगाबै छी, आ जा खुरपी लगालिए तो झूना लाल के जगह दोसर कोई छले उ। देख लिअ, देख लिअ, आँय? कोई छलै? हाँ, अरे उ छले जे अजीब जी का दिखै छै। ए कनिया, एहन कहियो भेलै हन, आँय, जे एतऽ हम एतऽ खड़ा छियै का आ हम बिला के जे हमर बेटा चलेतै, आँय? बाबूजी केहन बात बोलै छथिन। अच्छा ठीक छै कनिया, अहाँ चिंता नहि करू, हम जे छै दीदी, एकटा सही में डॉक्टर उ छले। हाँ। अरे एकटा डॉक्टर के हम जाने छियै, ओ डॉक्टर बहुत नीक आदमी छथिन। अहाँके जे भी हमरा किछु कुछो छै, नहीं भेल है। अहाँके नीक से इलाज ठीके करब। कहै छी कनिया, ठीके। हाँ। कहै छी का हम जे हाथ छै धोइ छी अहाँके, एकरा कोन डॉक्टर से देखा दियौ। बाबूजी- तऽ हमरा ई मारि देत। बाबूजी, मारि हमरा देत। कुछ नहीं भेल या। कनिया। कतौ जेबै हम, हमरा चलू कुछ नहीं ना। भेल या। जाउ डॉक्टर लग, जांच पड़ताल करा हो के इलाज सकै करा। छै कमजोरी आर के कारण जे छै अहाँके मन नहि। हमरा कुछो नहीं भेल या। अरे बात कनिया, बुझे के एक कोशिश बेर करू। अहाँके अहाँ डॉक्टर से जाउ देखा जाउ, हम अहाँके बात नहि बुझब। चलू चलू। नहि, छड़ा के हम फोन करै छियै, कहबै कि जे ओतै लऽ जाउ अपना बहू के लुधियाने में, ओतै रखी है स्वेटर बिन तऽ कंपनी में बैठ चलू कऽ। चलू। बाबूजी, हमरा कुछो नहीं भेल छै, कहै छी अरे ना। चलू, अहाँके एक बेर देखा। खेलो हन हमरा नहि पहुँचे दै है का, दिन राति हमरा कहैया ऊ छलै ओतऽ पर, ऊ छलै ओतऽ छै। आँय, आखिर में ऊ के है से नहीं जाए। आँय, आइ तक हम कुछ देखबे नहि केलियै का, आइ कहे हम देखै छियै, देखै छियै। कहलहुँ डॉक्टर साहब जी। ई हमर बगले के छथिन, दियादिन लगथिन, और इनका जे छै कुछ दिन से अजीब अजीब जे छै, कखनो कहै छै हमरा चक्कर दैया, कखनो बेहोश भऽ जाइ छै, मतलब एहन एहन ई परेशानी कहै छै जे हम किछु समझि नहि पाबै छियै, ताहि चलते हम अहाँ लग लऽ के एलियै। अच्छा, और कोई भी लक्षण है इनका जो ऐसा हरकत करती हो? अब से तऽ दीदी, हम तऽ कहै छी छोड़ो ई सबके चक्कर, चलत घर। हाँ, सही कहै छी, कियाकि हम जे बात कहबै की ओहि बात पर डॉक्टर साहब विश्वास करथिन? केहन बात बाजै छी कनि? अरे तकलीफ होइए अहाँके तहने ने अहाँके हम डॉक्टर लग लऽ के एली हन। आओर वैसे भी अहाँ जे एना बार बार बेहोश भऽ जाइ छियै, अहाँके ससुर देखै छियै कते खिसिया जाइए अहाँ पर। वएह तऽ बात छै, जब हमरा बात पर हमर ससुर जे विश्वास नहि करै छथिन तऽ ई डॉक्टर साहब कैसे केना के समझ। अहाँके जे छै जे जे कष्ट होइए ओ सब कहियौ, डॉक्टर बुझथिन, ओ डॉक्टर छथिन, इलाज करथिन। अच्छा ठीक छै, जब अहाँ कहै छी तऽ कहै छी, लेकिन हमरा नहि लगैए विश्वास होतै हिनका। डॉक्टर साहब, हमरा साथे ना जी अजीब अजीब तरहके घटना होइए। जब हम पूछि रहल छी तऽ हम अहाँके कहै छी हम बड़ मुसीबतमे छी, आओर ने हम जे ककरो कोनो बात कहबो करै छी तऽ हमरा बातपर कोइ नहि विश्वास करैए। अहाँके पता यऽ, जहाँ देखू तहाँ ओ हमरा पासमे आबै छै, ओ कानैत रहै छै, आ जब भी हम ओकरासँ बात करैके कोशिश करै छियै ने तऽ पता नहि कहाँ बिला जाइए, कानैत आबैत रहै है, लेकिन हमरासँ बात नहि करै। आ इएह सारा बात सब हम ककरो भी कहै छी तऽ कोइ हमर बात पर विश्वास नहि करै। डॉक्टर साहब, कहै छी जे हमर समस्याके समाधान कर सकै छी, मदद करू, हमर मदद करू। मैं तो समझता था जो ये नॉर्मल पेशेंट है, लेकिन इनका तो माइंड ही डिस्टर्ब है। इनको किसी बड़े अस्पताल में आपको दिखाना पड़ेगा, जो माइंड का डॉक्टर हो, अच्छे डॉक्टर हो। डॉक्टर साहब, अहीं की कहै छियै? की कहै छियै? अरे हम बिल्कुल ठीक छी, बिल्कुल ठीक छी हम। यानी कि डॉक्टर साहब, अहाँके कहै के मतलब की है? मतलब ये कहना है जो इनका जो है ना माइंड प्रॉब्लम है। अरे हम कहै छलियै हमरा कोनो डॉक्टर से नहीं देखावे के, हम कहै छलियै कि हमरा पागल कह दे सब, हमरा बात पे कहियो को विश्वास नहीं करते, लेकिन कोई अरे समझ नहीं कन्या, हमर अहाँ बात। किया घबराइ छी? दीदी, ई चल सुनो तो सब, हमरा नहीं देखबै अरे के, कोई हम बात ठीक नहीं, छी एतऽ बिल्कुल। नहि देखबै। चलो जी, डॉक्टर तर चलो। एक जुग गेलै हमर पुतौआ डॉक्टर लग आ से अखन तक नहि एलै हन आ साँझ पड़ल जाइ है का। की होतै घर में से नहि जाय। आय ई बूढ़ भऽ कऽ घर के ओगरि रहली हन। बाबुआ, गोर लगै छियै। दाइ। हँ। बुझी ए ले। हँ, कहलियै की सब सुनि रहल छियै घर में? आँ, की भेलै भौजी के? की कहै छै दाइ, घर में तऽ अजब लीला भऽ रहलै हन, अजब लीला। देखी तऽ। ऐं? तऽ भौजी के जब भऽ गेलै कुछो तऽ डॉक्टर से नहि देखल हँ? गे तऽ बीमारी रहतै तब ने इलाज करेबै। आँय, ओ सुतै है तखनो, बैठै है तखनो, खाइ है तखनो, कहै कि बाबूजी उठ एलै, बाबूजी उठ एलै। आँय, अब ओ भूत है कि प्रेत है? तऽ बाबू हौ, हमरा ससुरा में ना एगो धामी छै। हाँ। जब सब चीज कहि दे तऽ भौजी के ओतऽ लऽ जाके देखा दै छियै। बुझियो, बतैया के बुझियो, बुझ ये तऽ भूत प्रेत रहतै तब ने ओकरा हम देखेबै धामिन से चाहे ओझा से। आँय, भूत अबै तऽ खेलाइ है एना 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 खेलाइ, ओ तऽ खेलेबे नहि करै है। भौजी खेलाइ- कहै कि बाबूजी ओ देखलियै हन, ओ देखलियै हन, ओ रहतै तब ना। तऽ भौजी खेलै नहि छै? नहि, खेलाइ नहि है। अच्छा। जेना आदमी के भरम नहि भऽ जाइ है का, सपना नहि देखै तेना करै है का। तैयो बाबू, एक बार जे देखा दैतियै, कोन ठीक छाछू में देखाइत हेतै कुछ। आँय, तऽ एक बार लऽ चल हमरा ससुर, देखा देबै भौजी के। तू बताय भऽ गेला, तू बताय भऽ गेला, तू बात के नहीं समझै छी का। हैं, जब बीमारी के इलाज होइ है ना, आ बीमारी रहबे नहीं करतै, इलाज कतऽ से होतै? एना तऽ कहियो ने करै छलै गे भौजी, कतनी काम धंधा सब चीज करै छलै, एना कहियो करै छलै गे? आँय, जभियो जे हम सुनलू तऽ हमरा जी उड़ि गेल, हम लेलू बैग तैग आ चलि एलू, कहली देखै देखबै छी भौजी के, एकर भौजी हो कतऽ से? आँय, डॉक्टर लग गेल है जांच पड़ताल कराबै ला, इलाज कराबै ला। डॉक्टर लग गेल एक छै? जुग गेल, अखन तक नहीं एलै हन। कनिया, अहाँ जे छै आराम करू। भौजी, गोर लगै छी। आ दाइ। की भेल भौजी अहाँके? कनिया। आँय। आ ठीक से डॉक्टर साहब देखलखिन कि नहि? डॉक्टर साहब से तऽ देखा देलियनि हन। हाँ। लेकिन ओ डॉक्टर साहब जे छै बात किछु दोसरे बात कहलकन हन। दोसरे बात? हाँ। कोन दोसर बात कनिया, कोन? बाबूजी, इम्हर आबथिन, कहै छी। की? डॉक्टर साहब कहै छथिन कि हमरा बस के बात नहि है, कोई बड़ा डॉक्टर, यानी एकरा जे छै कहै छै माथा बिसेक जे कहै छै पागल भऽ गेलैया। बाप रे बाप। से बात कहै छै। केहन बात करै छी लेकिन का? हमरा समझ में नहि आबैया कि कनिया एते सुन्दर छलखिन आ एना किया भऽ जेतै अचानक। वएह तऽ हम सोचि रहल छियै जे आखिर की भऽ रहलै हन हमरा घरमे, की भऽ रहलै हन का। सही बात। आ डॉक्टर कहलकै माथा बिसेक भऽ हाँ, कहलकै कि माथा बिसेक छै पागल के, कोई बड़ा डॉक्टर छै ओकरा से जाके एकरा देखवाओ। बुझक बुझक, आइ अब की करिए हम घरमे, की करिए? बेटो हमर लुधियाना रहै है का। सही। आइ लेकिन किछु बुझे ने किछु गाँव तऽ वाला आदमी करहे तब ना। पड़तनि ने, किछु ने किछु तऽ करहे पड़तनि, कियाकि नहि जे करथिन तेना मरैत छोड़ि देथिन। आँय। से तऽ सहिए कहै छियै। तऽ ठीके कहै छियै। उठै छै का पुतहुआ से उठै छै कनिया। हाँ बाबूजी। की होइ है? कुछो नहीं। की भेल भौजी अहाँके? आँय, पहिने अहाँ कहाँ करै छलियै ग? की भेल अहाँके? कुछ नहीं भेलै हमरा। बुझियौ। कुछ बाजू ने, कुछ देखै छी अहाँ की? आँ, बाजू ने कुछ भौजी। हमरा चिन्है छी? आँय। अरे ओ तऽ बेहोश भऽ जाइ छथिन, ओकरा माथामे जे छै की घुसि गेलैए, ओ बार बार डॉक्टरो लग कहै छलैए कि हमरा जे छै उएह देखै छै, जतऽ देखै छै ओकरा। अरे ई ओकरा ओकरा आखिर ओ छै के? उएह तऽ हम केकरा कहि देख रहल रहलैए? छियै। आखिर ई देख केकरा रहलैए? भौजी, वएह तऽ बतैयौ कहै ने, देखो सब देख कते परेशान है, देखियौ बाबू खेने नहि छै, देखियौ। हमर बात मानथिन बाबूजी। एते उमर भऽ गेल हमरा, गाछी बिरछी में रहै छली भरि भरि राति, से आइ तक कोनो भूत प्रेत के नहि देखलियै। हैया हैया। आँय? गाछी बिरसी जे छै ओहिसे हमरा एकटा बात दिमाग में चलि रहल यऽ। कोन बात? कियाकि आइ काल्हि के दुनिया जे छै कहै छै ने आदमी भूत बकाल, ई मतलब डाइन जोगिन ई सब अखनो छै बाबूजी, एना आदमी समझै नहि छै, लेकिन कहै छै कहियो दवा नहि कखनो तऽ दुआ काम करै छै। आब जे छै हिनका कोई ओझा गुनी से देखा देथिन एक बेर, अगर ऐसे नहीं ठीक हेतै तऽ फेर आगे बड़ा डॉक्टर से देखायल जेतै। हम बुझलियै कि हमरा कनिया कोनो अजहर टाइप के बात है, लेकिन खेलेतै तब ना। भूत अबै तऽ खेले लगै है आदमी, मुड़ी झाँटे लगै है, सेहो नहि करै अरे है। तऽ उ जहन बजेथिन तहने ना, उ जे ओहन आदमी देखे वाला एतै उ अपने मंत्र पढ़तै, अगर जे जहाँ हेतै बात क्लियर भऽ जेतै। कनिया की होइ है? हमरा कुछो नहि होइए, हमरा अकेले छोड़ि दो। बाप रे बाप, पगला देतै, पगला देतै। गेतै चल बथाना पर, बथाना पर चल। एकरा लग रहबे तऽ बथा बथा बाबू, पर। केहन चल, बात चल। बाजै छथिन? चल, अरे, एहि बता। हाल में छोड़ के केना जेथिन? चल। अगर एहि हाल में छोड़ दिन तऽ दुइये दिन में मरि जेतै। तऽ की करू? हाँ, की करू? आँय, माथा पची कलू। हाँ, अरे कोनो काम जे छै आदमी के रास्ते से होइ छै। आँय, आ जहन ई बेचारी पर एहन मुसीबत के पहाड़ टूटि गेलै ने तऽ ई छोड़ के चलि जेथिन? तऽ की करबै? कते देर एकरा पीछा हम लागल रहू? तऽ हम जे कहै छियनि ओहि ओहि बात पर जे छै कनि गौर करथिन आ कनि जे छै झाड़े फूके वाला के आनि कऽ कनि झरबा देथिन। अरे मन के भ्रम जे छै ओहो तऽ दूर भऽ जेतै ने। नहि हेतै तऽ फेर डॉक्टर से देखेबै। ये अहूँ हमरा पगला देब, अहूँ अहूँ पगला देब। है चल चल। चल, बना छै भौजी के। ना, चल बथाने पर, चल बथाने। कुछो बुझबे नहि करै छै। ओकरा रह जे जे मन करे से करे दी। चल तू चल बथाने पर। बाप रे बाप, कुछो नहि समझै छथिन, माथा के पथी कऽ देलक। अरे हमरा तऽ किछु समझमे नहि आ रहल है कि आखिर एहि बेचारीके साथ भऽ की रहलै हन, भऽ की रहलै हन। एकरा तऽ देख कऽ हमरो चिन्ता। कनिया, कनिया, अरे कनिया, की भेल? अरे किया कानि रहली हन अहाँ? आँय कनिया, देखै नहि छथिन, हमर घरेके लोक नहि हमरा बुझै तऽ के बुझतै, के समझतै? सब खाली कहै पागल है, पागल है, जबकि सही कहै छी दीदी। हम देखै छी ओकरा, देखै छी हम। कनिया, जहाँ देखू तहाँ बस चलि आबैत रहे आ हमरा हमेशा परेशान करे। आ कुछ पूछे छी तऽ बजबो नहि करे, कुछो नहि। यानी कि अहाँ ओकरा सामने से देखै छियै? हाँ, हम देखै छियै, देखै छियै हम ओकरा। अरे हमरा तऽ समझ में नहीं आवे आखिर अहाँ के किया परेशान कर रहल हन। आखिर ओ छै की? ओकरा अहाँ से की दुश्मनी छै? बात तऽ हमरा कुछ समझ में नहीं आ रहल ये। केकरो कहै छी तऽ कोई नहि विश्वास करे। पता नहि आब हम की करू। कनिया, अहाँ चिंता नहि करू, चिंता नहि करै छै कि हर दुख के समाधान होइ छै, बुझलियै? अहाँ जे छै चिंता नहि करू। जहन डॉक्टर के पास लऽ गेली तऽ एक काम करू, ओझो से जे छै हम अहाँके देखबा दै छी। ओझोके बजबा के एकटा ओझा जे छै हमरा कनि ओकरा जानै छी, ओकरा हम बजबा के जे छै अहाँके ओहो हम देखबा दै छी। जे बात हेतै तऽ दूध के दूध पानि के पानि भऽ जेतै। अहाँ चिंता नहि करू, हम चलै छी, बुझलियै? हम ई बात पर जे छै हम कनि ओहि ओझाके देखै छियै। ये दाइ, ये दाइ। हमरा वजह से घर में सब परेशान छै ना, सब परेशान छै हमरा वजह से घर में। खैर कोई नहीं, हाय के बाद कोई नहीं हमरा चलते परेशान होते, कोई नहीं हमरा चलते परेशान होते। हाय ना, आग लगा कऽ मटिया तेल छिड़क कऽ अपने आप के झरका कऽ हम जला कर राख कर देबे, राख कर देबे। किया कि ना हमरा जिए के बात नहीं छोड़ने हा, वो नहीं छोड़ने हा। अरे बकरा चलते सब हमरा पागल पागल कहे हा, लेकिन वो हमर कोनो सवाल के जवाब नहीं दे। तुम जी का की कर, की कर? ऐसा नहीं कि तुम महीना महीना। हम मर जेबै, सबके समस्या खत्म भऽ जेतै, सबके समस्या खत्म भऽ जेतै। ताहि दुआरे हमर मरनाइ सही है। नहीं हम चैन से जी सके छियै दुनिया में, हमरा जिए के बाटे नहीं छोड़ने आओ। रुक जाओ, रुक जाओ। हाँ, फेर आबि गेल। छी अहाँ? किया हमरा एते परेशान केने छी? अगर जब मरे छलै तऽ कला हमरा रखलो अहाँ कला रखलो। यह नर्क वाला जिंदगी से तऽ अच्छा है कि हम मर जीतो। मर जीतो। नर्क के जीवन तो हम जी रहल छी, हम जी रहल छी नर्क के जीवन। हम अहाँ लग आबै छी, अहाँ डेरा के किया भागि जाइ छी, किया भागि जाइ छी? देखो अहाँके सामने हाथ जोड़ै छी, हमरा छोड़ि दे। अहाँ के छी अहाँ? अगर कोनो बात यऽ हमरा से तऽ कहू न, सेहो नहि कहै छी, सेहो नहि कहै छी। जब पूछै के कोशिश करै छी कुछो नहि बजै छी, खाली कानै छी, खाली कानैत रहै छी। ताहि दुआरे कहै छी हमरा नहि जीवा के नहि अकेला रोकलो हमरा, ऐसे नीक मरि जैतहुँ हम। अहाँ मरि जेबै तऽ की ई समस्या के निदान भऽ सकै है? आए कहू ना, अहाँ हमरा एते जल्दी अहाँ कोना बिसरि गेलहुँ? अहाँ हमरा पहचाने के कोशिश किया नहि करै छी? अरे हम अहाँके बिसरि गेलहुँ, हम अहाँके किछु बात नहि बुझलहुँ, अहाँके हम चिन्हबे नहि करै छी, के छी अहाँ नहि छी। कहै नहि छै दुनिया में हर इंसान बिसरि सकैया, लेकिन माय बाप एगो एहन होइ छै जे अपना बाल बच्चा के कहियो नहि बिसरि सकैया। माँ मतलब अहाँके बात नहि हम किछु बुझलहुँ, आखिर के छी अहाँ? हम अहाँके बेटा चुना लाल जे 10 साल पहले मर चुकल छी। हमर बेटा चुना लाल? चुना लाल तू? हाँ माँ, हम रहने बने भटक रहल छी, हमरा कोनो स्थान नहीं मिल रहल ये। बेटा तू छी? हम चुना लाल। अरे बाबू तू वही वेशभूषा में? हम अहाँके आंचल में, अहाँके आंचल में बैठे ला चाहे छी। हम सब दिन अहाँ लग आबै छी, लेकिन यहाँ हमरा चिन्ह नहीं पाबै छी। अरे बाबू माफ करे, तो माफ करे अपना माँ के। अरे हम के न भागल माँ छी कि अपना संतान के नहीं चिन्ह सकलिए, लेकिन बाबू तू तो 10 साल पहले मर गेल छल ना, तो फिर ई होल नहीं। हम जब तक इंसान के पूरा समय नहीं पूरे छे ना, तब तक इंसान अनेके रहने बने भटकैत रहे छे। अरे जब भगवान के न भटकावे के चले हमरा संतान के, तो हमरा छिनल के कैला, छिनल के कैला हमरा से, हमरा संतान के हमरा पास रह दिना। बाबू हाँ दाई। ई के छै हौ? बाप रे केहन लगे अजीब जकाँ हौ। चुप रह, नहीं पछी सब चीज खाली देख खाली। तोरा कहै छलियै ने भौजी के कुछ कारण छै, तऽ नहि छै, नाटक करे नाटक करे, देखलह हाँ कि नहि? दाई, हम तो बात पर यकीन ही नहीं करे छलियै का, लेकिन आई सब आँख से देख रहल ये, सब आँख से। अरे बाबू रे जब तू आ गेले तो हमरे पास रहे, हमरा छोड़ के कहीं नहीं जाए, और नहीं तो दुनिया के सब कोई हमरा पागल पागल कहे। हम तोरा बारे में केकरो भी कहे छी तो सब कहे कि ना एहन कुछ नहीं, तू पागल छे, लेकिन बेटा तू जान गेले ना तो हमरा पास रहे, हमरा छोड़ के एक बार अपना सीना से लगा ले हमरा तू। हाँ अपन बेटा के हम कतौ नहीं जाए देबे, कतौ नहीं जाए देबे। हाँ, अपन सोना के हम कतौ नहीं जाए देबे, अब हमेशा अपना पास रखबे, नहीं कतौ जाए देबे। बेटा हमर बेटा बैठ। चूना लाल। हाँ ई तो हमर पोता छलै का, देख पोता जे मरि गेलै। देखलह कि हम कहै छलै कुछ कारण छै भौजी, ओकरे आत्मा बुझाइ है, ओकरे आत्मा। हम अपन बेटा के अपना से दूर हम कतौ नहीं जाए देबे, कतौ नहीं। आप सबको कहै छलै ना कि पागल छै पागल, अब सबको के देखा देबे कि ना हम जे कहै छलै सही छै, हमरा पास जे आबै छलै वो हमर बेटा है और दोसर कोई नहीं। कतौ नहीं जाए देबे अपन सोना के, कतौ नहीं जाए देबे। रह रह हमरे ल रहते नहीं कुछ बाज बाबू रे, हमरा ल रहतो, हमरे गोदी में रहे सब दिन। हम तोरा कर कखन तो ना अकेले छोड़बो, कखन तो नहीं। तोरा हमरा कारण बड़ कष्ट भेलू ना, बड़ कष्ट भेल। गेलो ना। भला कोई संतान अपन माँ बाप के कष्ट दऽ सके है? नहीं, हमरा कोनो कष्ट नहीं। अगर हमर बेटा चलि गेल हमरा पास, अब सब ठीक भऽ जेतै। तोर दादो के देखा देबो कि हाँ हुनकर पोता छै। हाँ बेटा, ने अब तू हमरे हम पास एक में रह। आत्मा छियै, हम तोरा पास हमेशा नहीं रह सकै छियौ। नहीं, हमरे पास रहबी तू, हमरे पास रहबी। पोता हमर चुनालाल, चुनालाल पोता। पुतोह के हम गलत कहै छलियै, लेकिन पुतोह देखै छलियै, हम नहि देखै छलियै आत्मा के। हम अपन पोता के आत्मा के नहि देखै छलियै, लेकिन आइ सबटा चीज हम देख लेलियै अपना आँखि सँ, सबटा चीज देख लेलियै। हमर बेटा खाली हमरे पास रहतै, हमरा छोड़ के कतौ न जेतै, कतौ न जाय देबै अपन बेटा के। नीक नीक खाना खुएबै, बिस्कुट कीन के देबै, हॉर्लिक्स सब कीन देबै। दाय, ओकरा गोदी में से बिला गेलै गे। देखो, ई सिरमा छै ई। हाँ, अखने तऽ देखलियै। भौजी, हमर बेटा आराम से। भौजी। सुतल। भौजी, की भेल? हाँ। चुप, बौआ सुतल छै, बौआ सुतल छै। हल्ला करबै तऽ बौआ जागि जेतै। बाबूजी, हिनकर पोता, पोता हिनकर। हाँ, कनिया, सबटा चीज हम देखलियै अपना पोता के। अहाँ सही छी, हम ही गलत भेलहुँ जे आइ तक अहाँके बात पर यकीन नहि कऽ पेलियै, अहाँके बात के भरोसा नहि कऽ पेलियै, लेकिन आँखि से सबटा चीज हम देख लेलहुँ। भौजी, सबटा चीज भौजी। देख लेलहुँ। उठू। नहि तऽ सुतल है, उठबै तऽ उठि जेतै ई। नहि उठ जागि जेतै, जागि। सुनल, सुनल बाबूजी, हिनकर पोता चले तो। हाँ, वो चलि गेल, जहाँ के छलै ओ तहाँ चलि गेल। हमर बेटा चले। ई तकिया राखि दियौ। बाबूजी, हिनकर पोता चले, कहाँ चल गेलै? हम कहाँ चली ना, वो आवे छै हमरा पास। वो हमर बेटा चले और दोसर कोई ना। हाँ, दाइ। दाई, हाँ। दया के भतीजा चले, पता नहीं कहाँ चल गेलै। हम कहलिए हमरे पास रहे पर नहीं सबटा चले। चीज देखलियै हम हम। देख लेली भौजी, हम नहीं देख चले, लेली। कतऽ चल गेलै? अहाँ सब गाँव लए गेली तऽ भागि गेलै ओ। जब तक छलै तब तक चलि गेलै। हाँ, भागि गेलै ओ। नहि कानू, जब तक छलै तब तक चलि गेलै। नहि कानू, चुप, उठू। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, हमरा पता यऽ कि अहाँ सब कहबै अंधविश्वास के बढ़ावा दऽ रहल छै, लेकिन अंधविश्वास के बढ़ावा दे के हमर तात्पर्य नहीं यऽ वीडियो बनाबऽ के। देखियौ, गाँव घर में जखन अहाँ रहबै, गाँव घर के परिवेश में जखन अहाँ रहबै, तऽ बहुत सारा खिस्सा कहानी घर में, गाँव घर में अहाँके सुनऽ के मिलत। इएह गाँव घर के एक छोट खिस्सा छल जकरा हम उठा कऽ अपने सबके बीच काल्पनिक ई कहानी के बना कऽ अपने लोगन के बीच में पेश केलहुँ हन। दर्शक बंधु, ओना मानल जाय तऽ अखनो ई सब चीज छै, लेकिन बहुत आदमी नहि मानै छथिन। साइंस एहि चीजके नहि मानै छै, लेकिन जब नहि मानै छै तऽ फेर किया कहल जाइ छै कि इंसान मरि जाइ छै लेकिन आत्मा ओकर भटकैत रहै छै? जे व्यक्ति उम्रसँ पहिले मरि जाइ छै ओ व्यक्तिके आत्मा कहीं ने कहीं भटकैत रहै छै। ओकर जे अपन नजदीकी जे आदमी होइ छै, ओकर जे करीबी आदमी होइ छै, ओकर जे परिवारके लोक होइ छै, ओकर जे सम्बन्धके लोक होइ छै, ओकरा लगमे ओ व्यक्ति, ओ आत्मा जाइके कोशिश करै छै। किया कहल जाइ छै, हम ई नहि कहि रहल छी, लेकिन हम जते हमरा ज्ञानी और जते किछु किछु सुनलहुँ अगल बगलमे, उएह बात अपने लोगनके बीचमे कहि रहल छी जे इंसान अगर अपन सही उम्रसँ नहि मरै छै, अगर ओकर मृत्यु ओहिसँ पहिले, उम्रसँ पहिले भऽ जाइ छै, तऽ सुनऽके मिलैए कि ओकर आत्मा भटकैत रहै छै। तऽ वएह छोटा सा कहानी रहै कि एक माँ और एक बेटाके प्यार, दुनूके एक आपसके ममताके ई कहानी रहै कि एक माँसँ एक बेटा 10 साल पहिले बिछड़ि जाइ छै, लेकिन 10 सालसँ ओ आत्मा अपना मायसँ मिलनके लेल तरसैत रहै छै। ओ आत्मा चाहै छै कि हम ओकरासँ बात करी। लेकिन अगर हमरा अहाँके बीचमे अगर कोइ एहि तरहके कोइ आत्मा आबि जाइए या कोनो नकारात्मक चीज अबै छै, तऽ हम अहाँ डेरा जाइ छियै जे हमरा अहाँके क्षति पहुँचाबै लए आयल हन, लेकिन एहन बात नहि होइ छै। ओहो किछु कहऽ चाहै छै। तऽ उएह के ऊपरमे ई कहानी छलै हन। ओ सारा बात एक पुत्र अपना मातासँ कहलकै आओर माँसँ मिलनके बाद ओकरा आत्माके शान्ति मिल गेलै, ओकर मोह माया सब खत्म भऽ गेलै आओर अपना घर परिवार माँ पिता सबके छोड़ि कऽ ओ आत्मा चलि जाइ छै। दर्शक बंधु, अहाँ सब राय मशवरा देब कि की अहाँ सब एहि चीजके मानै छियै? अहाँ सब की प्रतिक्रिया एहि विषय पर, एहि कहानी पर दिअ चाहै छी? अहाँ सब जरूर लिखब। ओना हमरा सबके हर दिन एक नया कहानी बनबऽ के हमर सबके मन होइए कि एक नया विषय वस्तु लऽ कऽ हमसब बनाबी। छोटा सा एक कोशिश केलहुँ हन। अपने सबके जेहन लागत जरूर बतायब कमेंट में। कोई त्रुटि है तो अपने सब क्षमा करब। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करब। फेसबुक पेज पर हमर सबके हर दिन वीडियो अबैया नया नया। और A M film production YouTube channel के अलावा हमर सबके Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express, Dhorba blog, copy blog, Chunalal blog, Mithila Dham, ई सारा हमर सबके यूट्यूब चैनल यऽ, ओकरो अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ, नोटिफिकेशन ऑन कऽ दियौ ताकि कोनो भी वीडियो अहाँ सबके मोबाइल पर में ओकर नोटिफिकेशन पहिले जायल करै। तऽ फेर मिलब नया कहानी कोनो नया विषय वस्तु लऽ कऽ। बस अपने सब देखैत रहू और आशीर्वाद प्यार दुलार बनेने रहू और चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।